अभिवादनशीलस्य नित्यं वृद्धोपसेविनः चत्वारि तस्य वर्धन्ते आयुर्विद्या यशो बलम। अर्थात जे व्यक्ति अपन घर में पैघ के बूढ़ बुजुर्ग के आदर सम्मान करै छथि हुनकर 4टा चीज में वृद्धि होइत छनि, आयु, विद्या, यश और बल। कियाकि बूढ़ बुजुर्ग जखन खुश होइ छथिन अपनासँ छोटसँ तो बहुत आशीर्वाद दै छथिन, जाहिसँ अपना सबके आयु बढ़ैत अछि, अपना सबके स्वास्थ्य सेहो नीक होइया, कियाकि ओ हमेशा एकर आशीर्वाद दै छथि, स्वस्थ रहू, दीर्घायु हो। एहिके अतिरिक्त बूढ़ बुजुर्ग अपन ज्ञानके साझा सेहो अपना सबसँ करैत छथि, जाहिसँ हमर सबके हुनकर जीवनके अनुभवके ज्ञान अपना सबके होइया। एहि तरहे ज्ञानके द्वारा अपना सबके यश सेहो भेटैत अछि।